हे हो, काम भए गेलै। तोरा आरके केतना टा काम करलौ? काम भेलै, कोनो भी क्वालिटीए से ने काम हेतै। एना थोड़े जे कोइ भी शान्तिए से काम हेतै, साफ सुथरा काम हेतै, तऽ ओहिमे टाइम तऽ लागबे ने करै छै। एना थोड़े छै। ई जे पूरा साँझ भए गेलै हँ, तब जे छै से ई एतना टा तू पेंट करलह हँ। तोरा आरके काम करै आर छह कि खेल आर करै छह? खेल नहि छौ भाईजी, काम होइ छै, एना ई थोड़े। तऽ खाली जे छै से मतलब कि तू टका जीतैमे लागल छह। टका के जे गला रोशन खैनी बनबो बनबो। कखनो खैनी बनबै छै, कखनो। अरे यार, जहिया से कुछो छिय की हो, रंगबै आयल छौ? नहि जानै छह, 26 के लगन छै आ देख, आ 26 तारीख के आबि गेलै। पति कने लोग आ बाटी अभी तक जे छै से एतना टा बचलै रहै, एकरा करे भरि दिन लगा देलकै काम करे मे। यौ, चमकै छै ई। कोन ई पेंट छियौ? चमकै छै पेंट, ई अलगे छै। लोकल यार पेंट थोड़ी लगबै छियै जे नहि चमकते हो। एक नंबर पेंट लगबै छियै, जे कि क्वालिटी मे भी मस्त आ सस्ता भी बढ़िया छै। आ लेकिन पेंट तऽ सस्ता छै, की कहिया, मिस्त्रीये हमरा महगा पकड़ा देलै। काम करा यार, ओहिना कर बकवास करै छै, काम करा। ई कोन पेंट छियै? चमकै छै अलगे से, बाप रे। अरे, ई जे बी एन कंपनी के पेंट छियै। जे बी एन? हँ, बहुत मस्त छै आ सस्ता भी छै। तें सोचलियै अबरी बियाह मे जे छै ने से इएह पेंट कए दियै। की महगा मे जेबै? ओ सब पेंट लगबै रहियै, जल्दिए गड़बड़ा जाइ रहै, एको साल नहि जाइ रहै। बढ़िया लागै छै। ई कते मे दै छै हो, कत? एकर जे छै ने बढ़िया क्वालिटी के पेंट जे छै, मानि के चलू ने 6600 6700 20 लीटर के पड़ै छै। बढ़िया क्वालिटी छोटका वाला के? छोटका वाला के ओहिसँ कम पड़ै छै। बहुत सब पेंट से सस्ता ई पेंट देखो, पड़ै एगो छै। बात छै, एशियन आर मे तऽ ओते महगा महगा छै, गरीब आदमी तऽ करि नहि सकै नहि छै। करि। आ क्वालिटी वएह छै, शाइनिंग ओहो से बेहतरीन छै एकर। आह, पहिले तऽ हमरो डर होइ रहै। चमकै तऽ छै। नहि, ई कंपनी नया रहै तऽ हम सोचलियै कि डर होइ रहै, केहन हेतै, नहि नहि हेतै, हँ। लेकिन हम डरायल डरायल 10 लीटर लए कऽ हम यूज करलियै। यूज करे के बाद जे छै ने ई एतना मस्त लागलै करे मे, एकर शाइनिंग भी आ टिकाउ भी, बड़ा मजा आयल। ओहि बेर से हम इएह लगा रहल छी। 2002 आर से हम काम कर रहल छी। आ ई मिस्त्रीये साहब कहलकै कि जे हे, ई पेंट देखियौ, देखै मे नीक लागै छै। तऽ हमहूँ एनी देखलियै तऽ हमरा बहुत मस्त लागै रहै। हम कहलियै कि जे यौ, ई कोन कंपनी के छियै? तऽ कहलकै जे बी एन कंपनी के छियै। जे बी एन। शाइनिंग छै, कवरिंग छै। जे दोसर एशियन डुलेक्स छै ने, मानि कऽ जतऽ ओ 4 लीटर मे करतै, अपन ओतऽ 2 लीटर 2.5 लीटर मे देवाल के क्लियर करतै। अति उत्तम, बाप रे। गरीब तब तऽ आदमी के लिए एक नंबर चीज छै। और अपना अपना मिथिला मे, बाप रे बाप, नहि बोलो। अकरे दू चारि विश्वास पर कहलियै कि जे हमहूँ इएह पेंट कए दै छियै। बहुत कंपनी एशियन डुलेक्स हे, बहुत के हे, लगैया, सुनू ने। लेकिन ई चीज वाला हँ, तऽ हमरो कोनो हमरो बेटा के बियाह छै 4 तारीख के। कोनो बात नहि तऽ छै। इएह की कहलो रे? कम करो रोशन। JBL। काम JBL। कराना एना आबै छै, घर के लोग बोलैत रहै छै यार, काम कराना। अच्छा। करैते नहि है, ओहिना हवा फेरी मारते। नहि, करेबै। लगा के देखो ने, सस्ता भी देखो, एकर टिकाउ तऽ देखो। हमे जाइ छी अपन कन्या से, हम हमे पूछै छियै अखनी, अखनी जाइ छी हम करेबै। कोई बात नहि। कहियो तब जेबीएन पेंट लगू। आइ कन्ये ने छियै मुख्यमंत्री। ओ तऽ छियै। तऽ जाइ छियै अगर ओकरा। करेना है तऽ बाल्टी पर नंबर मिलतऽ आ नहि हमहूँ नंबर देबऽ। समझल? एक बेर लगा के देखऽ, नहि ज्यादा यूज करी, कम से कम 10 लीटर लगा के यूज करके देखऽ, बाप, अति तकर उत्तम। बादे लगै है। हँ, तऽ हमे आबै छियै वहाँ पूछि के। अपना भी सहरसा आबै में छियै। काफी काम चलि रहल छै। आबै तऽ छौ, लेकिन तोरा पता छै जे ई मिलै छै कतऽ? ई कहाँ ई चीज तू पुछलियै? हमरा से पुछलो कहाँ? हनुमान कतऽ नगर मिलै छै? हनुमान नगर चकला नहि छौ जगह, हनुमान नगर चकला के नरसिंह बाबा के हँ, फुलवारी मंदिर, देखने हँ, छौ? हँ। जस्ट कनिटा ओहि से बाबा के गेट लिंगा जेबो ने, आ उत्तर रास्ता गेलै बढ़िया, डायरेक्ट ओते जेबो। ई सिद्धे? बस सीधे। ओतऽ? हँ, नहि तऽ बाल्टी पर नंबर छै, फोटो खींच लेने तऽ लए ले नंबर, फोन भी करि सकै छ। लगे छै। हँ, तऽ तब ई तऽ बहुत हे, तऽ आबै छियै हम पूछि के। फोन पर भी भए जेतै, कहि देबै ने तऽ फोन पर भी हेतै, होम डिलीवरी भी होइ छै, कोनो बात नहि छै। सब व्यवस्था छै। हमे कोनो गेलियै रे खरीदै ले थोड़े? पूछो दुकान भाईजी पर के। थोड़ी गेलियै रे। अच्छा, आबै छियै हम पूछि के हमे अखनी। सुनहो ने, हमे फोन करलियै, ठीक छै? आ ओने से जे छै से ऑर्डर दए देलियै, हमरा घर पर पहुंचा देलकै। खत्म करै। करै हँ, छियै। बहुत बढ़िआँ छै तब, कतहु नहि जाय पड़ै छै ने। सुनहो ने, आदमी के जे पेंट जे पहुंचाबै लए आबै छै, ओ आदमी भी बढ़िआँ छै। ओकर नाम की ने छियै हो, हम भूलै छियै। की नाम छियै रोशन हो यार? 2 साल से काम करै छी लेकिन ध्याने नहि रहै छै नाम के। नाम लो। की नाम छियै? हम हमरो भाईजी के नाम लो ने, की नाम छियै? हम जी अक्षय हो। हो, हँ, वएह वएह नाम छै। बड़का रंग के जे अक्षय छै। आबै छियै हम पूछि के। तू ए, तऽ बात हमरा इएह भेलै 20 लीटर के बाल्टी, देखो। अच्छा। ठीक। सब चीज कंपनी यार ओहि एकदम एकदम एक नंबर छै, ओरिजिनल ओहि सबमे क्वालिटी दिक्कत छै, बुझलो? ओहि सबमे दिक्कत नहि छै। हमहूँ यूज करलियै यऽ आ तहूँ एक बेर यूज करके देखो। सुनो ने, आ साथ साथ जे छै ने, तू जे यूज करबो ने तऽ बगल वाला मे जे घर यार छै, बगल यार मे, ओकरो कहि दिहो जे इएह सबके पेंट कहि यूज देबै। करै लए। हँ, हँ। हमरो बढ़िआँ लागै छै। आ याद रहता ने कोन पेंट? जे बी एन। एन, जे हाँ। B N. अच्छा, आबै छी हम करियन के पूछि के। हाँ हाँ, जा जा। अयबो। फोन हाँ, जरूर। जरूर। एते रहियो अखनी, हम आबै एक छी। बेर लगाए के देखो, मजा आबि जेतै। एकदम एकदम पक्का। मजा जा आबि जा जा। जेतौ। घर के लक्ष्मी से पूछ लेबो, उ नाराज भए जेता तब। ए, नहि नहि नहि, जाइ छै, जाइ छै। आबै छी, आबै छी, आबै घर छी। टिकल छै। आबै छी, आबै छी। जा जा जा, आब। अरे एना आब, आब। करे। तोरा विश्वास भेलन कते मस्त छै। हमरा तऽ पूर्ण विश्वास छै। जब तोरा 40 लीटर लागतो तऽ 20 लीटर में कम हाँ, भेलौ। तब की। आब तऽ मोन खुश भेलन, हमरो डर होइ रहै, लेकिन आब देखो। हम देखो बात सब आब चीज। सबसे मेन बात छै कि पहिले कहै छै ने, पहले इस्तेमाल करो तब विश्वास करो। अरे वाह, या वाह। पहिले एकरा इस्तेमाल करके तब लोग देखे। लोकके डर होइ छै, तोरो डर होइ छै। हमरो है रे, लेकिन हाँ, बहुत मस्त छै। वएह आब बात भए आब हमे लगेलियै ने, आब जे छै से ओहो लगेतै। आब अगल बगल मे जते हेतै सबके, आ मोबाइल नंबर भी जे छै से सबके दए देबै। यहाँ पर नंबरो छै? एहि पर नंबर छै। नंबर छै। अच्छा, ओना ओतय तऽ ने नजदीक के लोक तऽ आबि जे सकै आ छै। कोनो एतय से बात नहि जाइए, छै, चकला नजदीके एतै, छै। ककरो पूछतै। कोनो बात नहि, सहरसे डिस्ट्रिक्ट मे तऽ पड़ै छै। आब गेलै या जानि दो ने। आ नहि बुझै छौ, बहुत बहुत एहन एहन लोग छै कि जे अपना कनिये के गप पर चलै छै, तऽ वएह हमरा तऽ लागै रहै मौगी मेहरार। अभी तू देखलो जे बी एन कम्पनी पेंट के जे छै, कंपनी जे बी एन, और कतेक बढ़िआँ देखैमे लागै छै, सुनैमे देखैमे तऽ देवार पर तऽ बुझो कि जे छाइ गेलै। आ पूरा अपना मिथिलामे भी जे बी एन कम्पनी छाइ गेलैए। तऽ तहूँ आर तनिटा जे छै से एहि कम्पनी पर ध्यान दो। अरे नामी बढ़िआँ बहुत होइ छै, तऽ एकरो नाम देखो एक बेर, एकर नाम ने कामे देख। एक बेर लगाए के हाँ। देखो, बहुत टिकाऊ तऽ भी छै एकर। मान के चलू शाइनिंग भी बहुत अच्छा छै, टिकाऊ भी छै, हर चीज के गारंटी भी मिलतै और अच्छा चीज छै। एक बेर लगाए के देखते तकर बादे पता लगतै। और जते तू जे छै से लगेबो, 40 लीटर में जे पेंट से तोहर घर पेंट हेता, ओते ई 20 लीटर में कए 20 देतौ। लीटर में, हाँ, ई और बात पक्का। अच्छा क्वालिटी में। कवरेज ज्यादा छै एकर। एवरेज तऽ तू जे गेलहो रह कनिया से पूछे ने, तऽ कनिया की कहलका? कहलकै ठीके छै। तोहूँ सब कर दो भाई के, ई चीज पर ध्यान दो। तहूँ सब जे छै से एहि कंपनी पेंट पर। के कंपनी पर ध्यान दो। एक नंबर पेंट छै जे बी एन। और सबसे अच्छा तऽ ई चीज छै एहिमे कि जे मतलब होम डिलीवरी भी छै हो। ई चीज तऽ हमरा बहुत अच्छा लागल हैं? ऊ जे तऽ हमे जेबै कथी लए लाबै ले? ऊ घर पर तऽ दए हमरा देतै। घर पर ने पहुँचाबै छै। ऊ तऽ ऊ, लेकिन इहो चीज ने छै कि अब मान के चलो मातबर आदमी लगेतै कते 10,000 12,000 के एशियन के बाल्टी लेतै, लेकिन ई अपना जे छै गरीब आदमी 2400 में भी काम कर सकता। काम। आप वो कते 20 तक? लीटर के बाल्टी। आप बताओ। कते बढ़िया वाला बात। बहुत बढ़िया वाला बात छै। गरीब आदमी भी तऽ लगेतै और बड़ा आदमी भी लगेतै, सबके घर घर में पेंट तऽ भैया, यहाँ सबसे आग्रह छै, निवेदन छै, विनती छै कि जे तनिटा एक बार एकरा पर विश्वास कए करके यूज देखियौ। करे। एकरा यूज कए के देखियौ नहीं, जे 20 कते लीटर मस्त 10 छै। लीटर यूज करके एक बेर चेक करो। आ अगर फुल फुल गारंटी छै, नहि के तऽ गड़बड़ के तऽ नामे नहि छै। तऽ यहाँ सबसे एक बेर आग्रह यऽ जे ई पेंट के उपयोग कए के देखियौ। पहिले